आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि, जाहि में एहन बहुत सँ सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँ के ज्योति बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब गलातियोक पोथी के तेसर अध्याय में पहुँच गेलहुँ हेँ। एहिठाम जाहि बातक ऊपर विशेष कऽ कऽ चर्चा कयल गेल अछि ओ थिक कि श्रेष्ठ के अछि, विश्वास की व्यवस्था। ध्यान दियौक कि श्रेष्ठ के अछि, विश्वास की व्यवस्था। अर्थात एहिठाम हमरा सब गलातियोक लोकक अनुभव के देखब आ तकरा सँ पवित्र वचनक विषय में सीखब। अब साधु पॉल गलातियोक अनुभव में जा रहल छथि, ओ सब कोना के बचावल गेलाह। एकटा प्रश्न अछि कि ओ सब कोना के बचावल गेलाह, व्यवस्थाक अधीनताक कारणे बा यीशु मसीह पर विश्वास रखलाक कारणे। हम व्यक्तिगत रूपे अपन अनुभव कहाँ बता सकैत छी कि हमरा सब कहियो व्यवस्थाक कारणे बचावल नहि जा सकलहुँ हेँ। तहन पौलुसो हुनका सबके बाजैत छथि कि अहूँ कहियो व्यवस्थाक ऊपर विश्वास करलाक कारणे नहि बचावल गेलहुँ हेँ, मुदा मसीहक ऊपर विश्वास करलाक कारणे अहाँ सब बचावल गेल छी। हम एक बेर गलातियोक पुरोहितक सन्मुख में बड हृदय खोलि कऽ झुकलहुँ हेँ, मुदा ओ हमर मनक कोनो अर्थक नहि बुझलाह। ई छल जे हमर मनक खेदित ओ कऽ देलाह। एहि तरहक अनुभव ओ स्वयं व्यक्त कऽ रहल छथि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन कि जहन हम ओतऽ जाकऽ हुनका सभक बड आदर देलियनि तऽ मुदा ओ हमरा बातक अर्थात हमर कथाक नहि बुझलाह। अगला चारिम अध्यायक अध्ययन जहन हमरा सब आरम्भ कऽ रहल छी वा करब तऽ एहि बातक हमरा लोकनि बुझि जायब कि हुनक अनुभव ओतऽ कोन तरहक रहनि। तकर शुरुआत आजुएक दिन हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ। अर्थात अब हमरा सब एहि विषय वस्तुक लऽ कऽ आगाँ बढ़बैके। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि हे निर्बुद्धि गलतियो, अहाँक के मोल नेने छथि। ध्यान दियौ को कोना कहैत छथि कि हे निर्बुद्धि गलतियो, अहाँक के मोल नेने छथि। अहाँक नजरीक सन्मुखमे तऽ यीशु मसीहक क्रूसक ऊपर देखावल गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल हुनका सभक बता रहल छथि कि अहाँक मोल के नेने छथि, अर्थात अहाँक नजरीक सन्मुखमे तऽ प्रभु यीशु मसीहक क्रूसक ऊपर चढ़ावल देवल गेल रहैक। एहि बातक ओ स्पष्टताक साथ हुनका सभक बाजैत छथि। तहना एहि अध्याय के पहिल पद में देखै छी कि ओ बाजैत छथि कि हे निर्बुद्धि गलतियोक लोक, हे मूर्ख गलतियोक लोक। एहि शब्दक लेल ग्रीक शब्द अछि एनोटिक, अर्थात जकर अर्थ होइत अछि मौन। ओ कहैत छथि कि अहाँक मगज अखन धरि किएक नहि साफ भेल अछि, अखन धरि अहाँक मन मसीह के मन में किएक नहि मिलल अछि। जहन अहाँ नान्हे छलहुँ अहाँमे सँ बहुत केओ तऽ एहि बातक, एहि घटनाक भऽ सकैछ कि अहाँ सब देखने होइब। एहिके बादो एहि घटनाक विषयमे अहाँ अपन लोकसँ, अपन पैघ लोकसँ, अपन पवित्र लोकसँ, अपन पुरोहितसँ सुनने होइब। अर्थात मसीहक जे एहिठाम सेवक सब छथि हुनकोसँ, हुनको मुखसँ एहि बातक अहाँ सब सुनने होबेक। एहिके बादो अहाँक मन किएक नहि अखन मसीहके मन बनल अछि। अर्थात साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि जाबे धरि अहाँक मन मसीहके मन नहि बनत, जाबे धरि अहाँक मनमे मसीह नहि बसताह, अहाँ कोनो तरहे कोनो रीतिसँ व्यवस्थाक अधीनमे रहि कऽ मसीहक विश्वासमे स्वयंकेँ मजगूत नहि कऽ सकलहुँ हेँ। ई तऽ हुनक मृत्यु छल जे अहाँक उद्धारक बाट खोजैत अछि। हम तऽ अहाँसँ मात्र एतबे बाजब वा एतबे जानऽ चाहैत छी जे अहाँ आत्माक की व्यवस्थाक काजसँ वा विश्वासक समादसँ पयने छी। एहि बातक एहिठाम अहाँ सत्यापन पद 2 मे कऽ सकलहुँ हेँ। तहन आउ हमरा संगे पद 2 के अहूँ देखियौके। हम तऽ अहाँसँ मात्र एतबे जानऽ चाहैत छी जे अहाँ आत्माक की व्यवस्थाक काजसँ वा विश्वासक समादसँ पयने छी। आब हमरा सब एहिठाम एहि बातक देखैत छी जे सावधान रहलाक बाद प्रभुक निकटता आ सुसमाचारक गम्भीर बातक धृष्टताक हमरा लोकनि एहिठाम जानैत छी। बहुत लोक एहन धृष्टताक काज कऽ दैत छथि कि जे सुसमाचारक भावुक बना कऽ आ तकर जे मुख्य तथ्य थिक तकरासँ स्वयंके अलग कऽ दैत छथि। ई बातक अनुभव सेहो साधु पौलके एहिठाम आबि कऽ भेलनि आर ओ कहैत छथि कि एहि तरहक काज हमरा सब गोटेके नहि करबाक अछि। आजुक दिनमे एहन बहुत लोक छथि जे सत्यके अपना हिसाबे अपना अनुभवक आधार पर ग्रहण करैत छथि। हम सेहो एहि बातक ऊपर विश्वास करैत छी जे सुसमाचार अनुभवक ऊपर आधारित भऽ सकैछ। जँ अहाँ अनुभव करऽ चाहैत छी तऽ सुसमाचार अनुभवक कथा थिक आर अहाँ देख सकैत छी कि एहि अनुभवमे अहाँ आगाँ जा रहलहुँ हेँ। जँ अहाँके याद होइत भजन संहिता 34 तकर 8 पद, ओतऽ बतायल गेल अछि कि अहाँ परखि कऽ देखियौक कि यहोवा कतेक नीक छथि। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक कहैत अछि कि अहाँ परखि कऽ देखियौक कि यहोवा कतेक नीक छथि। एहिठाम ओ सब आदमीके जे ओतऽ के लोक छलाह हुनका सभक बाजि रहल छथि कि अहाँ अपन अपन अनुभवमे अपन अपन अनुभवसँ मसीहके बातक मसीहके उपस्थितिके अनुभव कऽ चुकलहुँ हेँ। हम बहुत एहन लोकक जानैत छी जे पैघ पैघ संस्थाके अगुआ सब थिकाह। हुनक अनुभवक हम सुनलहुँ हेँ, मुदा ओ अपन अनुभवमे इएह बातक बाजैत छथि कि जाबे धरि हम विश्वासमे अर्थात अपन मोनके मसीहके मोन नहि बनेलहुँ तथापि हमर मोन ओही तरहक छल, ताहि काल धरि हम कोनो तरहक उन्नति नहि कयलहुँ हेँ। मुदा जहियासँ हम अपन मोनमे मसीहक मनोकेँ ढुका देलियैक ताहि कालसँ एहि अनुसार हमर काज भेनाइ आरम्भ भऽ गेल आर आजुक दिन प्रभु हमरा एहिठाम आनि कऽ ठाढ़ कऽ देने छथि। इएह बात संजोगे हमरा लोकनि अपनो गाम समाजमे सीख सकैत छी, किएक तऽ पवित्र पोथीके किछु भाग एहि तरहक सलाह दैत अछि कि हमरा सबके मसीहक अनुभवमे आगाँ बढ़बाक अछि। अर्थात अनुभवक आधार पर अपन विश्वासके मदद आ तकरा मजगूत सेहो करबाक अछि। अहाँ अपन विश्वासक अपन अनुभवक आधार पर मदद कऽ सकलहुँ हेँ आ तकरा मजगूत सेहो कऽ सकलहुँ हेँ। यैह बात आजुओक सन्दर्भमे सब गोटेके बुझबाक अछि। जाबे धरि सामान्य जकाँ अहाँ रहबैक आपितु एहि बातक अनेरे लऽ लेबैक तऽ अहाँ कहियो ओहि अनुभवमे आबि कऽ मसीहक बातक अनुभूतिके स्पष्टताके साथ नहि बता सकलहुँ हेँ, किएक तऽ अनुभवक प्राप्तिके बात ई घटना भऽ जाइछ। जाबे धरि अहाँ एहि तरहक बातक स्पष्टताक सुसमाचारक प्रचारमे स्वयंके लगा दैत छियैक, स्वयंके झोंकि दैत छियैक, तहन जँ अहाँ स्वयंके झोंकि देबैक तहने अहाँ आत्माक बतावल काजक अनुभव कऽ सकैत छी। आ ई बात कहियो व्यवस्थाक अनुसार अर्थात व्यवस्थाक अधीन मे रहलाक बाद नहि भऽ सकैछ। आरामेमे नहि चलैत अछि। अहाँ कहियो आराममे नहि चलब, किएक तऽ मसीहक अनुभवसँ पृथ्वीमे अहाँ सब ठाम जा सकैत छी। एहि बातक अहाँ रोमियोक पोथीमे देख सकैत छी तकर 8 अध्याय आओर तकर 9 पदमे। एहि अनुभवक ओहिठाम बतायल गेल अछि। इफिसियोक पोथी तकर 1 अध्याय आओर तकर 13 पदमे एहि बातक बड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि। तहन अहाँ देखियौक कि विश्वासक आधार पर मानल गेल अछि। एहि बातक कोना मानल गेल अछि तऽ विश्वासक आधार पर मानल गेल अछि। जँ अब परमेश्वरक आत्मा अहाँमे निवास करैत अछि, ध्यान दियौक, जँ अब परमेश्वरक आत्मा अहाँमे निवास करैत अछि तहन अहाँ अब दैहिक दशामे नहि मुदा आत्मिक दशामे थिकहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल स्पष्ट कऽ दैत छथि कि एकटा नीक विश्वासीके की चिन्ह होइत अछि। ओ कहैत छथि कि जँ अहाँ अब परमेश्वरक आत्माक साथ निवास कऽ रहलहुँ हेँ, अब अहाँ दैहिक दशामे नहि रहैत छी, तकर मतलब भऽ गेल कि अहाँ प्रभुक लोक भऽ गेलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम रोमियोक पोथी तकर 8 अध्याय आर तकर 9 पदमे बतायल गेल अछि। जँ अहाँके लग अछि पोथी तऽ अहाँ खोलि कऽ देख सकैत छी। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी प्रतिज्ञा कयल गेल पवित्र आत्माक साप लोक लागि सकै छै। इफिसियोक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 13 पदमे अहाँ एहि बातक देख सकै छी। ई तकर आखिरी प्रभाग अछि। प्रतिज्ञा कयल गेल पवित्र आत्माक साप अहाँके ऊपर लागि सकै छै। तहना एहि प्रभागक एहि तरह देख सकैत छी कि आब एहिठाम दोसर प्रश्न उठि कऽ ठाढ़ भऽ जाइ छै। देखियौ पद 3 मे, कि अहाँ एहन निर्बुद्धि नहि थिकहुँ हेँ जे आत्माक रीति पर आरम्भ कऽ कऽ अब दैहिक रीति पर समापन कऽ रहल छी। एहि पदक अहूँ हमरा संगे अहूँ पढ़ियौक। पद 3, गलतियोक पोथी 3 अध्याय के 3 पद, कि अहाँ एहन निर्बुद्धि नहि थिकहुँ हेँ जे आत्माक रीति पर आरम्भ कऽ कऽ अब दैहिक रीति पर समापन करब। पौलुस पूछि रहल छथि जे कि अब यह करब पवित्र आत्मा जे अहाँके भेटल छल, पवित्र आत्मा जे अहाँके बनौने छलाह, अर्थात पवित्र बनौने छथि, तहन कि अहाँ ओहि पवित्र आत्माक काजक अपना जिंदगीमे बिसरा देबैक? किएक तऽ अहाँ तऽ आरम्भ बड नीक कयने छलहुँ हेँ, अर्थात पवित्र आत्माके बुद्धियारीमे कयने रहौं, तहन अब कि अहाँ समापन दैहिक रीति पर वा दैहिक आधार पर करब? यह बात हमरा सब गोटेके बुझबाक अछि। सुसमाचारक खातिर ओ सब दाम चुकावल जा सकैछ। जँ हमरा सब पवित्र आत्माक काजक नहि बुझलहुँ हेँ तहन हमरा सब प्रभुक नजदीकीमे कोना कऽ आयब? हम सोचैत छी कि एहि अनुभवमे हमरो लोकनि आगाँ बहुत बढ़ि रहलहुँ हेँ। तहन की अहाँ एहि बातक पुनः एहि रीतिसँ लेबै कि व्यवस्थाक दिस चलि जायब वा घुरि कऽ ओते रहब? एहि बातक साधु पॉल हुनकासँ पूछैत छथि कि आब अहाँ की ओते चलि जेबैक? एहि दुआरे अहाँ की बात भेटल छल कि अब अहाँ दैहिक आधार पर नहि, अर्थात दैहिक रीति पर अब अहाँ नियंत्रित नहि कयल जाउ, मुदा आत्माक आधार पर और पवित्र आत्मासँ अहाँ स्वयं का अब नियंत्रण करौ। सोच गप यह भेल तहन अहाँके ध्यान स्वर्गीय पिताक दिस रहताह आर यीशु के अहाँ अपना सन्मुख में अनुभव करैत रहबैक। आ तकरा बाद जहन अहाँके आत्मिक आँखि मिल जायत तहन अहाँ यीशुके अनुभव सैद घड़ी अपना आँखिके सन्मुखमे करैत रहबैक। तैँ अहाँ अब दहीक आधार पर अन्त नहि करियौक, किएक तऽ अहाँ बड नीक आरम्भ कयने छलहुँ हेँ, तहन अहाँ खूब नीक समापन सेहो करियौक। एहि तरहक बात स्पष्टताक साथ एहिठाम भऽ जाइछ कि अतेक दुख अनेरे उठौलहुँ हेँ, मुदा कदाचित नहि। गलतियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 4 पद में पौलुस हुनका सभक बता रहल छथि कि अतेक दुख अनेरे उठेलहुँ हेँ, मुदा कदाचित नहि। ओ कहै छथि कि कहियो नहि अहाँ जे दुख उठौलहुँ हेँ अनेरे नहि उठौने छी। साधु पौल गलतियोक विश्वासीके पुछलाह कि अहाँ अतेक दुख जे उठेलहुँ हेँ तकरा अहाँ की अनेरे गमा देबैक? तकरा की अहाँ अनेरे बिसरा देबैक? ओ स्मरण दिया रहल छथि जे सुसमाचारक प्राप्तिके लेल बड भारी दाम अहाँके लेल चुकावल गेल अछि और अहूँ सब खूब दाम चुकौलहुँ हेँ। तहन प्राप्तिके बाद ई बात समझमे आबि जाइछ कि अहाँके पवित्रता तथापि अहाँके सद्गुण एहि रीतिसँ समाप्त नहि कयल गेल अछि। ई छल मसीह के मनके कुछ उदाहरण। हमरा सब एहि तरह देख सकैत छी कि आत्माक काज हमर अनुभवक आधार पर स्पष्ट भऽ जाइछ। ई बात एहिठाम साधु पॉल गलतियोक विश्वासीके, गलतियोक कलिसियाक लोकक बुझा रहल छथि आर ओ पत्रसक साथ जे अनुभव कयने छलाह तकरो ओ हुनका सभक बाँटि रहल छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जाबे धरि अहाँके मन वा हमर मन मसीहके मन नहि बनत, हमरा सब कहियो मसीहके चरणमे कुशलताके साथ नहि आबि सकलहुँ हेँ। यह बात, यह समस्त बात हमरा सभक सिखबाक अछि। अनेरे एहि तरहक बात जँ अहाँक जिनगीमे समाप्त भऽ जाइत अछि तऽ अहाँ बुझि सकैत छी कि एखनो अहाँके बहुत किछु सिखबाक अछि। उद्देश्य यह छल कि अहाँ अपन अनुभवमे अपन मसीहके चिन्हियोके। आ आब जे ओ अपन प्रश्नक एहिठाम ठाढ़ कऽ रहल छथि तकरा अहाँ एहि तरह देख सकैत छी। जे अहाँक आत्मा दान करैत अछि आ जे अहाँक समर्थकक काज करैत छथि, ओ की व्यवस्थाक काजसँ वा विश्वासक काजसँ सुसमाचारक साथ एहन करैत छथि? एकटा एहिठाम प्रश्न साधु पॉल ठाढ़ कऽ रहल छथि पद 5 मे। ओ कहैत छथि कि अहाँ ई सबटा काज अपन समर्थकक कारणे वा व्यवस्थाक काजसँ प्रभावित भऽ कऽ कऽ रहलहुँ हेँ? कि अहाँ ई सबटा काज अपन विश्वासक आधार पर कऽ रहलहुँ हेँ? तरह तरह के प्रश्न ठाढ़ भऽ जाइ छै एहिठाम पद 5 मे। साधु पॉल अपन सेवाक सम्बन्धमे बताबैत छथि जे ओ कोना कऽ अहाँक बीचमे काज कऽ रहल छलाह आ स्मरण दिया रहल छथि जे ओ कोना कऽ प्रेरिताईक काज यहूदी लोकक बता रहल छलाह आर ओ कोनो तरह आक्रामक नहि होइत रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सभक आक्रामक नहि होयबाक अछि, मुदा जे केओ प्रभुक वास्तवमे लोक छथि ओ कहियो आक्रामक नहि हेता, मुदा आक्रमणके अपन पवित्रतामे अर्थात मसीह यीशुके पवित्रतामे ग्रहण कऽ लेताह आ तकरा धोइ कऽ निर्मल कऽ देथिन। कोना कऽ? तऽ मसीहके शोणितसँ। ओ सब बाजने छथि वा बाजने रहथि जे ओतऽ तऽ देरी भऽ गेल छलैक, मुदा ओ सब प्रेरित छलाह, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। साधु पॉलक जिनगीमे ओ सबटा गुण व्याप्त रहनि जाहि बातसँ प्रेरित ओहि कालमे चिन्हल जाइत रहथि आ ओ ओहि सबटा मूल बातमे सँ एकटा बातक ओ खूब नीक रीतिसँ जानैत रहथि कि प्रभुक बिनु हमरा सब कतहु केकरो नहि लऽ जा सकलहुँ हेँ आ ओहि 12 मूल प्रेरितमे सँ सेहो ओ नहि थिकाह। एहि तरहक मनोभाव हुनका सबके भऽ गेल रहनि। ओ सब सेवाक कालमे मसीहक संगे नहि छलाह, मुदा ओ तऽ बादमे अयलाह। साधु पॉल हुनका सभक स्मरण करा रहल छथि जे वएह ओ प्रेरित छलाह जे हुनका देशमे आयल रहथि आ हुनका सभक सुसमाचार परमेश्वरक वचनक सुनौने रहथि आ हुनका सभक मध्यमे चमत्कारक काज केने रहथि। ओ एहि सबटा काजक व्यवस्थाक आधार पर नहि केने रहथि। पौलुस ई बताबैमे कोनो तरहक संकोच नहि कऽ रहल छथि वा कोनो तरहक सावधानी सेहो नहि बरति रहल छथि। ओ सोझा सोझी बता रहल छथि कि जतेक चमत्कारक काज हम कयलहुँ ई कोनो हमर गुणसँ नहि, कोनो हमर गुणवत्ताक कारणे नहि भेल वा ई कोनो हमर सामर्थ्यक कारणे नहि भेल आ नहि ई सबटा बात व्यवस्थाक कारणे सम्भव भेल, मुदा ई सबटा काज मसीहके ऊपर हमर विश्वासक कारणे भेल, किएक तऽ यीशु मसीह हमरा अपन प्रेरित बना कऽ अहाँक मध्यमे नियुक्त कयने छथि। हम कोनो मनुखक दिससँ एहिठाम नियुक्त नहि कयल गेलहुँ हेँ। यह बात आजुओक सन्दर्भमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे हमरा सब गोटेके बुझबाक अछि। ओ एहिमे सँ एक रहथि जे अहाँक लेल अपन प्राणक गमौलथि आ जे पुनः जीवित भऽ गेलाह आ हुनके पर ओ सबटा काज भेलनि, अर्थात हुनके विश्वासक कारणे ई सबटा बात, ई सबटा काज हमरा हाथे सम्भव भऽ गेल। परञ्च हम एहि सबटा काजक क्रम सफल कहियो नहि हेतिऐक। एहिठाम जे साधु पॉल बता रहल छथि कि ई सबटा काज परमेश्वरक महान शक्तिके कारणे, महान दयाके कारणे आर यीशुके उद्धारक कारणे अहाँके सन्मुखमे सम्भव भेल। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि साधु पॉल एहिठाम बता रहल छथि कि व्यवस्थाके कारणे ई बात कहियो सम्भव नहि भऽ सकैछ, मुदा मसीहके ऊपर विश्वास करलाके कारणे ई सबटा काज हम करऽमे अहाँके बीचमे सम्भव भेलहुँ हेँ। ओहि कालमे प्रेरितक लग चिन्ह होइत रहैक, जेना हमरा लोकनि पहिनहियो सुनलहुँ हेँ। जेनाकि हम बुझैत छी जे एहि बातक प्रेरित सब बुझैत रहथि कि हिनका सब ओ सभक लग ओ सबटा वरदान छैन कि नहि, अर्थात सोझ गपमे एना बुझियौ कि साधु पौलक लग ओ वरदान छै कि नहि जे वरदान एकटा प्रेरितक लग रहबाक चाही। हमरा लोकनि जानैत छी कि ओ सबटा वरदान जे एकटा प्रेरितक लग रहबाक चाही साधु पौलक रहनि। गैर यहूदी वा आम लोक सेहो काजक आधार पर आत्माक प्राप्ति नहि कयने रहथि, किएक तऽ पवित्र आत्मा मनक बदललाक बादे गवाहीके साथ अहाँक जिनगीमे आबि सकैत छथि। मुदा अहाँ ठाढ़ भऽ कऽ ओहिठाम एहि सभटा बातक देख सकैत छी, मुदा हाड़ और मांसक जिनगीमे बिता कऽ अहाँ एहि सभटा बातक अपन जिनगीमे प्राप्त नहि कऽ सकलहुँ हेँ, आ नहि एहि बातक अनुभूतिके प्राप्ति कहियो अहाँके हैत जँ अहाँक मन मसीहके मन नहि बनता। हुनका सभक लगमे ओ सभटा चिन्हक वरदान प्राप्त रहनि जे एकटा विश्वासीक लग रहबाक चाही, मुदा एहिके बादो हुनकामे कहियो कहियो कमजोरी आबैत छनि। साधु पॉल कहैत छथि कि हमरा लोकनि मनुख थिकहुँ हेँ आ एहि तरहक कमजोरी हमरा सभक लग आबि सकै छै, किएक तऽ एहि कमजोरीक लेल हमरा सब मनुख कहाबैत छी। पौलुस चमत्कार तऽ कऽ सकैत रहथि वा कयनहियो छलाह, मुदा एहिके ऊपर ओ विशेष विश्वास नहि राखैत छथि। ओ कहैत छथि कि परमेश्वर हमर जीवित छथि, हुनक वचन जीवित छनि आ जे केओ हुनक जीवित वचनक ऊपर विश्वास राखतैक ओ सैद घड़ी जिन्दा रहतैक। सिमोन पतरसके ओ एहि बातक खूब नीक रीतिसँ बता रहल छथि। सिमोन पतरस ओहि 12 मूल प्रेरितमे सँ छलाह। ओ सेहो एहि काजक बहुत नीक रीतिसँ अनुभव कयने रहथि। अर्थात ओहि कालमे ई करबाक चिन्ह प्रेरितक लगमे रहनि। आ प्रेरित सब हमरा सभक परमेश्वरक वचनक दऽ रहल छथि। हमरा सभक लग एकटा विश्वासक कथा थिक कि हमरा सब ओहि सबटा बातक सीख रहलहुँ हेँ। अर्थात जे विश्वास प्रभु यीशुक ऊपर आबैत अछि, अर्थात जे विश्वास प्रभु यीशु मसीहक ऊपर आधारित अछि, जे मुख वाचाक थिकाह, अर्थात वचनक मुख थिकाह, ओ कहियो अशान्त भऽ कऽ अपन जिनगीमे नहि रहता। आब हमरा सभक परमेश्वरक वचनक देखैत छी जे प्रेरितक दिससँ हमरा सब गोटेके मिल रहल अछि, किएक तऽ विश्वासक आधार पर हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके अनुग्रहके प्राप्त कयलहुँ हेँ। जँ हमरा सब विश्वासक आधार पर प्रभु यीशु मसीहके अनुग्रहके प्राप्त नहि करब तऽ हमरा सब अनुभवहीन मनुख कहायब। अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके सुसमाचारक प्रचार कऽ रहल छथि हुनको जिनगीके आधार आ अनुभव एहि तरहक रहबाक चाही। आधार प्रेरित लोक एहिठाम एहि रीतिसँ देखैत छैक, अर्थात ओ सब अपन बातक अपने अनुभवक आधार पर राखने रहथि। ओ तऽ प्राध्यापक छलाह, अर्थात एहि तरहक बातक बुझाबैमे खूब मनुख जकाँ नहि, मुदा जेना परमेश्वर यीशु मसीहक पूत छलाह हुनके जकाँ ओ कोशिश करैत रहथिन। अर्थात ओ महिमाक साथ प्रभुमे कथात्मक शैलीसँ एहि बातक जीवित कऽ कऽ हमरा सब गोटेके बुझा रहल छथि। ई छल जे प्रेरितक चमत्कारक करबाक आधार पर चिन्ह छलनि। प्रत्येक जिनगीमे ई बात रहैक आर हुनका लग रहनि। अर्थात प्रेरितक जिनगीके ई भागमे इहो एकटा भाग जुड़ल रहै कि हुनका बुते एहि तरहक काज होइन कि नहि, अर्थात भऽ रहल छनि कि नहि। आब आजुक दिन हमरा एहिठाम रुकबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ रहल अछि। विदा दिअ। पाती जेना लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।